एनाही खाउ है ने आ भरि गाँव छिछियाउ। कहियो तऽ अहाँके टेंशन यऽ नहि जे घरमे हमरा बहू यऽ, हमरा कमाइयो धमाइयोके यऽ, दूगो बालो बच्चा हैत, ओकरो जिनगी लए सोचऽ पड़तै, है ने? ज्यादा नहीं बाज तू, ज्यादा नहीं बाज। आगे एना जे खाना दही के बेगाऊ नहीं आय, एना जे बेगाऊ के खाना दही है। एहिमे मिर्चा देती, अचार देती, प्याज काट के देती का आय, ए त मुरई के कच्चा देती तब ना होतै के पाहुन नहीं खेनाइ। हाँ हाँ, यह कोरिया पर, यह कोरिया शरीर पर 56 प्रकार के एकदम से आगू में पाहुन के देबे ने ना, जे ताकि हमर से आयथिन अल देल गरहा आ भरि ढीर खैथिन आ भरि गाँव छिछियैथिन। आगे हम दिलदार नहीं छियौ हैं? रे सरदुआ, हमर तऽ करम जरल रहै जे तोरा सन के सिया हमरा मिललै। आँय, लोक के सिया के देखै छियै जे बाहर भीतर 6 महीना साल भरि कमाइ छै आ घर पर घर बन्है छै, बैंक बैलेंस करै छै, मौगी सबके देखै छियै गहना जेवर किनै छै, आ हमरा तऽ सब चीज लए कया जरि गेल। आ इहो ऐसन फैशन धनि माय बाप जियल यऽ जे हमरा पूरा होइए। आँय, नहि तऽ तोरा पर तऽ करेन जरि गेल सब चीज। तुम लहिरा के गुण गो नहि। बुझली कि नहि? एतऽ घर वाला कोई नहि आ लहिरा सब कुछ हो तोहर, आ दोसरा के सियानता करै छै का? दोसरे तो सिया होतो गे, दोसरे सिया होतो। आ यार हम तऽ बता। देखै छियौ, हम देखै छियौ सारा दुआर जे तू कते दिन तक घर में सुतल रहबी आ बैठल रहबी, आ नहि तू गेलही कमाइ लए तऽ हम आब लहिरा जेबो तऽ घुरि कऽ नहि। जखने अंगना में अबै छी खाना पीना खाय लए कि लगै है दवाई पोथी सुनाबे। एक बात कहू, पचबो नहीं करे खाना हमरा ठीक से। अहाँ के नहीं कहबै तऽ टोला पड़ोसा लोग के हम जाइए कहै लए। आँय आइयो अखन बाल बच्चा नहीं भेल हन तऽ एना एना करै छी, काल्हि के दिन दूगो धिया पुता हैत, बाप मरि जायत तऽ के ई घर चलायत? कहियो अहाँ सोचै छी अपना जिंदगी लए? आँय? तोरे टेंशन हो का? तोरे टेंशन हो गे? ये जहिया समय होतै धिया पुता तऽ देखल जेतै। हमरा केना हाँ। नहीं टेंशन हेतै? हमरा केना नहीं टेंशन हेतै? आँय? कथी के टेंशन, कथी के टेंशन? ले ले तू खानो नहीं खाना, ले खो पुई कोच कोच मुंह में खाना। आइ रे बा। कोचबै नहि तऽ की? कोचबै नहि तऽ की? की भेलै? अरे होतै कथी, जखनी हमरा खाना खा दो रहे अगाड़ी में तखनी तऽ टाइ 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 आराम पर उल्टाबे लगै है। बाबू, एना इहे केना कहती खाना निकलते हो? जे नहि कहबै आँय, अपना दिन राति लए नहि कहबै सोचै लए। लोकके से के देखै छियै कमाइ छै खटाइ छै, सब दिन दुगुना राति चौगुना करै छै, आ ई भरि दिन खा लै छै, आ ऊपर से खा तऽ खा आबै छै तऽ हमरा गारि बात दैत रहै छै जे अरे परवल कथी चाही, आलू देलियै चाही। खाइ लए? कथी देबै? सब्जी रोटी देली जरा तऽ अरे खा गलती लेबै। है तो खाली आलू के तरकारी। नहि। आँय, यहाँ परवल रहितै तब ने नीक लगतै। गलती अहाँ नहि केलियै है, 56 प्रकार के भोग बना देतियै, एहिठाम कने जे छै चौका लगा देतियै, पीढ़ी नीक जकाँ देतियै, तकरा बाद देतियै ने। या, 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 हाँ, या। कमासुत पूत छै ने, कमा कऽ अनै छै ने। लाजो नहि होइ छै बाबूजी, लाजो नहि होइ छै कोनो देमे। कहै छै कि ये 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 ये। या, या, या। तू 1 लाख के बात बजला, ओनाहिते ने दिए के चाही खेनहार के खाना, आ से जे है ओतऽ सुखल के दऽ दे है खाना अगाड़ी में, अगर पकड़ सुनाबे लगै है का, सुनाबे लगै है। अहाँ ससुरारि नहि आयल छियै है ने मेहमान बनि कऽ जे 56 भोग बना कऽ आ चौका लगा कऽ अहाँके खियाएब है ने। अहाँके ई अपन परिवार भेल, ई घर भेल, उ बाप भेल, हम बहू भेली। हाँ, है हाँ। ने? अहाँके दायित्व बनैया तऽ ससुरारि बेगारू के। नहीं खाउ हम गे, बेगारू नहीं। नहि, बेगारू ए, नहि ए। छै। अखन तऽ ओहो मिल जाइयो। आब तऽ बाबू, ओहो तू नोनो समझा रोटी अखन तऽ बराबर मारि भऽ बैठबै जायत। हँ, मारि ए, बैठबै हँ। हम ओकरा की मारि समझेबै? बैठै छै। हाँ, तोरा तो हो जे रोटी तरकारी दै छौ, तोरा तऽ सरवा किछु नहि दै के चाही खाइ लए। आँय, ई- कनि एकदम सही बजै छै। केहन बात बजै सही केहन बात बजै? हम बाप- तोर बेटा भेलियै 100 गोरा। ऐ, कथी के बेटा रे? ऐ, कथी के बेटा? ऐ, बुझ। बेटा तखने नीक लगै छै जखन बेटा कमासुत रहै छै, बुझली ना? एकटा बाप के 4 गो बेटा रहै छै, हाँ। आ जे कमासुत रहै छै ने तकरे पर नजर बेसी रहै छै। अरे ओ एतेटा भऽ गेला, पढ़ेलियौ लिखेलियौ, ऐ कोनो चीजमे कमी रखलियौ, बियाह कऽ देलियौ, बियाह कऽ देलियौ तऽ मौगी के कम से कम जे छै परवरिश करबिही बुझि ना। गेलियै, बुझि गेलियै, आँय? तू हमरा बौए के पक्ष में छक, बुझि गेलियै। आ तऽ ककरा पक्ष में रहबै? ककरा पक्ष में अरे रहबै? हम बेटा छै तऽ हमरा पक्ष में तू रहबक ना? आँय? काल्हि के कोढ़िया कहि के हिनका पक्ष में रहबै। आँय, ई कथी भेलै? आँय, ई कथी भेलै? आँय? हमरा आलू के सब्जी पसंद नहीं है का। हाँ तो कमा के ला ना। ओहिमे कम से कम काबुली चना रहते, देख, हम्म? सुनथिन। आ परोड़ हाँ, रहते ओहिमे, ए। तब ना बढ़िया रहते का। काबुली ओकर चना संगे खाए। मटर पनीर जे रहते तऽ एकदम से और बढ़िया रहते रहे कि ने? हम्म? तोरा पेट में घड़ा कऽ दै छौ सेहे बहुत छौ सारा दुआ। आब तऽ ओहो नून रोटी पर तोरा हम आब ए, हे मोगिनी, निकल। निकल। निकल, घर दोबारा। हम निकल, कतऽ निकल? हम निकल। कतऽ, हे? घर से ए। निकल। हम्म। कतऽ थपिया निकल? दो सीधे हम ढाई ढाई। मारू ने, मारू अहाँ हमरा। लबर लबर के नहीं, लबर लबर। लबर लबर नहि कर। एकटा के बाल बच्चा के देखै छियै, हँ, कमा कऽ अनै छै, हँ, कनियाके हाथमे देलक या बाबूके हाथमे देलक, बाबू लऽ आइ एते कमाइ भेलै हँ। तकरा बाद जे छै से माछ मासु बढ़िआँ जकाँ भोजन साजन होइ छै, हँ, घर दनदनाइत रहै छै, सब परानी कमेलक तब। रे कथी लए कमैयै? सब हिनकर कमी आँय? छनि बाबू, सब सरकार हिनकर सब चीज भरपाई कइए रहलै हन, कोटा में चाउर दै है, गहूम दै है, आय महीने महीने, तऽ कमे के कोन जरूरत है? हाँ। अतऽ खाइ छियै, देह पालि रहली है। नहीं नहीं, सरकारे हमर से छियै, सरकारे हमरा बियाह कऽ के अनने छै, है ना? देखै छह, देखै सरकारे छह। बाल बच्चा जन्म छै। हे, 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 मर्दवा से तू मुंह लगबे, मर्दवा से तू मुंह लगबे, मर्दवा में डाली, आय? मर्दवा से मुंह लगबे, आय? घर का खिंचाय देबौ हम। बाप रे, बाप कोरी रे फटि बाप। जाइतौ, लकवा धो लेतौ। लकवा धो देतौ तोरा बाप के, तोरा दादा के धरतौ, तोरा नाना के धरतौ। मर जाबी, हे जाय तो मरकी है तो टुनकी है तो रे। अरे रे, बाप रे हराम बाप। जात। तोरा नीके कहै छौ रे, कमाइ किया नहि छी? आँय, अखन जुआन छी, अहिना जे बैस बैस कऽ खेबही, काल्हि भऽ कऽ दूटा बाल बच्चा हेतौ, आँय, हम मरि जेबो सरबा तऽ के देखतौ बाल बच्चा के? बाल बच्चा के पोसिया लगा देते। अरे भरना धूप कतौ देखै छै लगा कते देतै। करगर है से, धूप में आदमी के लू लग जाइ है। अच्छा। ताहि दुआरे नहि निकलि रहलियै हन अखनी हम। हाँ। धूप कम होतै, ठंडा मौसम होतै तब निकलबै। आ तबे खेबही कथी? आँय? ताबे दूरा पर जे अथी पंचायत भवन में ओते ताश ताश खेलबै का, 81 रुपया जीतबै, वएह लऽ कऽ घर चलि एबै। आर कथी करबै हम? हाँ, आ 500 रुपया हार के जाबै छौ से नहि कहै छौ? आँय, कोन बाप के जे रोज रोज कर्जा उठा के चौरा आर सब पैच लऽ लऽ के जे आ जहिया फायदा होइ है तहिया फायदा तऽ तू घर में नौकर जोड़ै छौ? आँय? रे हमरा ओहन पाइ नहि चाही रे बौआ, कतौ काज कर ना, मेहनत करबै तऽ शरीरो एकदमसँ जे छै टन टन टना टन रहतौ, बुझली? हँ, आ ई बैस कऽ खेलासँ जे सब दिन मौगी कहै छौ, हम बात कहै छौ, लाज कनिकबो नहि होइ छौ, कतौ काज कर केकरा ना। कहै छथिन बाबू, केकरा कहै छथिन? आँय, जेकरा अपना दिन दुनिया लए नहि सुझाइ छै से दोसर लए सोचतै? रोज सर कतौ जाउ हम, कतौ जाउ? आँय, तू ही कह बाबू, हम कतौ जाउ? बिहारी नहि लगै है का, बेरोजगार लोक सब बिहार में बौआ रहले हन। रे काज करऽ वाला के लेल पढ़ल लिखल छी तैयो कोनो जे रोजगार नहि भेटै है। की करी हम? कपार पीट कऽ मरि जाउ? कपार नहीं। फोड़ि लू? सुन ना, नहि होइ छौ तऽ गाममे छोड़ि कऽ दिल्ली पंजाब चलि ने जो। हैं, पढ़ल लिखल छै, पढ़ल लिखल वाला काज भेटतौ जे ओहिठाम कोनो काज करबै। देखी बौआ, काज छोट पैघ कोनो नहि होइ छै, हँ, रुपैआ अयबाक चाही, रुपैआ रहतौ तऽ सब इज्जत करतौ। कतऽ मौगी भऽ कऽ बेज्जत करै छौ, मरद छै से तऽ बहुत बेइज्जत केलक हमरा, बहुत नहि बेइज्जत करै। केलक। आँय, तऽ किछु कर ना। ठीक है बाबू, तू हमरा- कहै छह। तू बेटा छ, ओ आन घरसँ एलैए आ तोरा बेइज्जती करै छौ, आँय, हम की करबै कह? ओकरा पक्षमे रहबै कि तोरा पक्षमे रहियौ? गलती तऽ तोरे छौ। नहि, से तऽ सहिए कहै छह तू। कतौ जाइ किछु छी अखने कर। बुधना से बतियेबै। हाँ। आ ओकरे संगे हम पंजाब चलि जायब आ चाहे दिल्ली चलि जायब। आ बाबू हे। हाँ। बड़ आ ओते पर से ओते से कमा कमा के मनी ऑर्डर भेजबा। हाँ हाँ। ठीक हाँ। है? हमरा नहीं भेजे, तू मौगिए के भेजे है। आशीर्वाद दे, हाँ। आशीर्वाद। एक हमर आशीर्वादे छौ बाबू, हमर आशीर्वाद। ठीक है। हाँ, जो खेत पथार के नहीं देखे जे कते मेहनत लगै छै करे में, आ बकरी पठरू के हुलका दै छै। भौजी। हां मनसुख बौआ। हाँ, गोर लागै छी, ठीक छियै? खूब खुशी रहू। कहिया एलियै बाहर से ये बौआ? बस 3-4 दिन भेल एला। आ छठि भने में एते पर रहबै ना? भने चलि एली। छठि पूजा में नीक रहै छै, अपना घर दुआर रहै हाँ छै। बढ़िया तऽ छियै ना? हम बड़ नीक छियै। अहाँके भैया के फोन कैली जे चलि जाउ पबनी तिहार के दिन, तऽ कहै छथिन नहि नहि छुट्टी दे रहल छी मालिक, सब चलि गेलै छुट्टी में। अच्छा चलू, केम्हर गेल छलियै एम्हर? की कहै छी बौआ, ये धान में बकरी पठू ले जाके हुलका दै छै, पूरा धान के चरा दै छै, के वएह देखै लए गेल छलियै हन। एगो बात पूछू भौजी? के? आइये केहन से बियाह करवा देलियै? हाँ? केकरा ये? उ जे है कन उ जे झोरा भैया कनिया नहीं है? हाँ। घंडी काका के पुतोह। हाँ, हाँ। रे ओकरा घर में हमेशा झगड़ा होते रहे है, जब देखा जाए झगड़ा होते रहे है, कन खाली कमाई कमाई। केहन कोढ़िया चौका बियाह करवा देलियै? ये बौआ कथी कहै छी, हमरा कते निहोरा करे, दिन राति हमरा घरे जाय ये ला छतर वाली कनका एगो लड़की देखियौ ने, एगो लड़की देखियौ ने। हम कहलियै घंटी काका के जे हम हिनका बेटाके बियाह शादी नहि करबनि, काम काज नहि करै छै। तऽ बुढ़बा की कहलकै हमरा, बियाह शादी होतै तऽ हमर बेटा सुधरि जेतै। आँय, आ तब जाके हम चोरा छुपा कऽ शादी बियाह कऽ देलियै। आ भरि अहेँ नहि, भरि गाँवके लोक कहै छै जे किया बियाह करा देलियै। आब अहेँ कहियौ, बियाह शादी केकरा के नहि करा दै है? तेनाहिते करतै यौ। आँय, ओकरा तऽ कमाइ खटाइके चाही। एते लोक बाहर भीतर कमाइ खटाइ जाइ छै, कमैते खटैते तीन प्राणीके पेट छलैए तऽ दनदना कऽ घर चलतिके, आ से ढोरबा बौआके काज करैके मन। अये भौजी, एक बात कहू, ई ढोरबा भैया है ना, बस शुरुए से कोढ़िया आदमी है, शुरुए से। ताहि दुआरे कते अथी घटक एल आ फिर के चलि जाइ छलै, भड़का दै छलै कि तू अपना बेटीके हाथ के हाथमे दै छह तऽ भुक्के मारता, बेटीके नहि दहक। आ कते अगुआ ने भड़का देलकै, कते ने चलि गेलै। ठीक है बौआ, हम जाइ छी तऽ अहाँ जाउ, देखै छियै केना की भेलै से। ठीक है भौजी। हाँ। हाँ भैया, आब नहि हम एहि घरमे रहबै यार। की भेलो दाइ, किया एना तू बजै छी? की भेलै हो, सब दिन एके ढाठी एके ढाठी। तू ही कह भैया, आब ससुर बूढ़ छै, कते दिन घर परिवार चलेतै? आँय, आ कमाइ लए कहै छै तऽ रोज घरमे हो हो होइ छै। आइ कहलखिन जाइ छियै फेर पंजाब जाइ लए, संगी साथी खोजै लए। आ सब दिन अहिना, जखनी घरमे झगड़ा करबऽ, लड़ाइ करबऽ कमाइ लए, तऽ कतऽ जाइ छियै दोस्त महींस खोजै लए, चलि जेबै चलि जेबै, आ नहि जाइके नाम लै छै। बुझलो, तू ही कह, नहि सार कमेतै तऽ हम अगुआ के केना नीक रहबै? नहि हेतै जे कोढ़िया से तोरा बियाह करा देलको, कपार में साटि देलको। आँय, हमरा कहलकै लड़का बड़ बढ़िया है, कहले एकदम काम काजुल है, मेहनती है, आ सीन हमर के सार कोढ़िया निकले ने महान। नहि हो भैया, ओ कमाइ आर नहि छै, कुछो नहि करै छै, घरो पर नहि बापके हाथ बटबै छै। हमे नहि रहब, हमर जिंदगी तबाह भऽ जेतै एहि घरमे। बुझो भऽ गेलै, बाल बच्चा हेतै तऽ नहि कमेतै तऽ हम कतऽसँ हम की करबै? हम जायब दूरे दूरे छिछियाइ लए, खेते खेते बौआइ लए। हम काम करे वाला छी का? आँय, एक नंबर के काम चोर छी का? जाइ छै घर बहाना मारि देबै काम काज या नहि। ओ कतऽ भौजी गेल छलियै? हँ, कथी अहाँ हमरा भौजी कहै छी, देह जरबै छी? आँय, रे की इहे भेल? दिन दुनिया देखै लए हम अहाँके बियाह शादी करा देली। आँय, लोकके नहि काम काज करैत रहै, बियाह शादी होइ छै, बहु बेटी होइ छै तऽ लोक कमाइ खटाइ लगै छै। अहाँ सब दिन के कोरिया के कोरिया रहि गेलियै ने। आँय? बुझियौ। आइयो अहाँ एते हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा छियै, कतौ जाके केकरो तर कमा खटा के चलेतै, कतौ बाहर भीतर चलि जेतै, आ से अहाँके नीक लगैया आ घरमे डबघाज करैमे? अरे काने तऽ बुझे लगे छलै बिचला टोला पर, बुझलियै? हाँ। अखन कोई परदेश नहीं जा रहले है ना, कहल के उधर बाढ़ि आयल है। ओ तऽ न ट्रेन चले है, न प्लेन चले है, न बस चले है का। सबके सब बंद हो गेल है। सब बंद भऽ गेल है का। कैला झूठ बजै छी? ट्रेन कहीं बंद भेलैया? प्लेन कहीं बंद भेलैया? आँय, कि अहाँ ई कही हमरा कमाइके मन नहि यऽ, हम नहि जेबै काज करै लए? आँय, अहाँके बाबू कते दौड़ दौड़ कऽ जाइ छलै हमरा घर, बेटाके बियाह करा दे, बेटाके बियाह करा दे, आ तब जाके हम अहाँके बियाह करा देलियै। रे तऽ आ करा यहाँ देलै तऽ जाके कोन तऽ हम बात भऽ गेलै बड़का? बड़का कोन बात बड़का नहि। बात भऽ गेलै? अहाँके ई सब अलगे गाड़ी सुनै छी, उ लड़की हमरा अलगे गाड़ी दे, ओकर माय बाप हमरा अलगे गाड़ी दैया, हमरा साई बेटा के सब गाड़ी आबे हमरा पड़त कि नहि? आँय, केकरो होतै? तऽ केकरो हमरा बेटी मौगी कोनो कमी भऽ रहल है घरमे? ना। आँय, अतऽ कोटा में चाउर मिले है, गहूम मिले है, हमरा बाबू के बुढ़वा पिलसी में 1100 रुपया भेटते है का। आँय? हाँ। तऽ ओकरा खाए पिए के दिक्कत ने भऽ गेल तऽ फेर कथी ला हल्ला करे है उ? अहाँके तऽ कोटा में चाउर मिलबे करैया, गेहूं मिलबे करे, आ बुढ़वा के वृद्धा पेंशन मिलबे करे, ओहि हाँ, हिसाब 1100 चले। रुपया भऽ गेलै, तऽ 1100। अहाँ की करू, चुप तबे बिछाना कऽ कऽ सुति रहू। काल्हि जाके जे दूगो धिया पुता होइत तकरो दे अबै वृद्धा पेंशन में, अनाथ आश्रम में धोइ अबी, ओहिमे पढ़तै लिखतै, ओहिमे जुआन हाँ हो जेतै। देखियौ धिया पुता सबके स्कूल में देखियौ खाना हे, दूर पीना, जा। ओकरा किताब कॉपी आ ओकरा स्कूल ड्रेस सब चीज दऽ रहल है सुविधा। हाँ। तऽ हमरा बिना मतलब के कथी लए कमाए लए लोक भेजै है का? आँय, ई जे है जुआनी में घून नहीं लागि जायत हमरा? आँय, रौदा में लू नहीं लागि जायत हमरा? रे देश संजोगू तब ना भेलै। यौ बौआ, देश संजोग का किछो नहि होइ छै। काम कैला आ नहि कैला सब देह माटिए में जाइ छै। हाय जा जा, सिखबै छी गै हमरा? माय गै माय, सलाह नहि देल करू, बात कर रही है का, हमरा सिखाबै है। 80 नंबर के कोढ़िया निकलि गेल। आँय, लोक के देखै छियै बियाह शादी होइ है तऽ कमाइ है, खटाइ है, बाल बच्चा ला परिवार ला सोचे है, आ ई पता नहि कोढ़िया के दिमाग में की चलि रहल है, नहि चलि रहल से नहि जान। जहिया से अपना बहिन के बियाह केली हन तहिया से आइ तक कहियो काज नहि केलकै हन। गोर लगाय वाला रुपैआ जे देन रहियै उहे जे है छोड़ा छोड़ा के कऽ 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 खाइ छै। आँय, आ कमाइ के तऽ नामे नहि लै छै। ई अगुआ मौगी पकड़ेतै ने तऽ ओकरा बढ़िआँ से ठीक करबै। आ जाइ छै हम बहिनके दूरापर, आ ओ मर्दबोके, अपना बहिनोके आ ओकरो दुनूके बढ़िआँ से हम ठीक करबै। बाप रे, जेम्हर जाइ छी सबटा हँ ढोरबे दिया कहैया जे छोड़ा काज धंधा नहि रंजीत कर। काका, आहा, गोर लगै छी। बौआ रे, कहिया एला? ए 3-4 रोज पहिले एलियै हन हम। आओर सब बढ़िआँ छ ने? हँ, एकदम चिकन छी। तू नीक जकाँ छ ने? हम तऽ बढ़िआँ छी, कमाइ छी, खाइ छी, माय बापके देखै छी, बहुत बढ़िआँ छी हम तऽ। मगर एक बात बताबऽ कक्का, तो तू जानै छलह कि हमर बेटा कोढ़िया है, काम काज नहि करै है, तऽ केकरो बेटीके जिंदगी किया खराब करवा देलक विवाह करवा के? आँय रे बौआ, बेटा जे आवारागिरी करै छै, नहि कमाइ छै, तऽ गाँव समाज सब कहै छै, हौ बियाह कऽ दहक, बियाह करबहक जिम्मेदारी हेतै, कन्हा पर जे छै ने हरवला जुआ यानि पारिवारिक जुआ पड़तै ने तऽ अपने कमाए लगतै। बौआ हम की जानऽ गेलियै आ कि सरबा नहि कमेतै, कोढ़ियाके कोढ़िये रहि जेतै। जे पढ़ल लिखल छै, जते कहलकै तते पढ़ा। ओहन के पढ़ल लिखल कहतै जे देह तोड़ेतै है, ई सब बात अनपढ़ गमार दे से ठीक छलै। आ पढ़ि लिख के की फायदा कि कोनो काम धंधा नहि करतै? अरे कते उद्योग है गन, कुछ भी कऽ सकै फॉर्म भरि के। से तोहर बेटा घर से निकला चाहे नहि छ। हमरा तऽ बुझाय ओ मौगा हा, मौगा एक नंबर के। ओकरा चूड़ी पहिरा दक हाथ में से निक रहता, आ लहंगा पहिरा दक कि ट्रेन में जाके थोपड़ी मारते। मगर थोपड़ियो कहाँ मारते, ओहो में मेहनत लागै छै, ओहो नहि करऽ लागी होतौ। आब कहि ले, कहि ले तों, आँय? अरे तोरा गाममे सबसँ बहसल धिया पुता आवारा कहै छलौ हँ, आ देखी बाहर गेलही तऽ कते सूट बूट पहिर कऽ जे छै, आँय? एको रत्ती तोरा लोक कहतौ जे वएह छौड़ा छै? समय के साथ में इंसान के चेंज होए पड़े छै, नहीं चेंज होबे ना तो समय अपने आप पीछा छोड़ के आगे निकल जाए, अहाँ ओते ओते धरा रह जेबै। रे बौआ। बुझलियै कि समय के साथ चले पड़े छै। सुन, चाचा सुन, आब कते कते कहै छै, जम्हर जाइ छी लोक हमरा ओकरे दिया कहैया, उपराग दैया। किछु दिन पहिने घरमे झगड़ा भेलै बहु सङ्गे, बुझलियै? तऽ कहलक जे जाइ छी पंजाब। पुछलियै 2-3 दिनके बाद, की भेलौ बौआ, डेट पड़लौ पंजाब जाके? कहलियै पंजाबमे बड़का बाढ़ि आयल छै। हँ, तऽ कहलियै चलि जो दिल्ली, कलकत्ता, बम्बई चलि जो। हँ, तऽ कहै छै नहि, ओहिठाम जायब गाड़ी घोड़ा चलै छै आ कहीं जे चापा पड़ि जायब। आब एहि बातके कोनो छै? सुन, कहलियौ कि हम तऽ समझेबे करै छी आ तोहर तऽ यारे दोस्त छौ, कनि तोहूँ बौआ अपनेसँ एक रत्ती समझाही ने। ठीक है, तू कहै छक तऽ हम समझेबै। वैसे हमर बात मानता कि नहि मानता तऽ ऊपर वाला तू जाने। कहबी तऽ बौआ हमरा ठीक विश्वास है, मानि जेतै। चलै छी, हमरो आ, लेट ठीक, होइ छै। ठीक, ठीक है ना? ठीक। बाप रे, महा कोरिया ई। से जाके ने मनमा के दाय, ये दाय शनिचरी। भैया नीके रह, नीके रह। कहलियो कहाँ ने महान? आब ने बैठा ने। बैठे ला नहीं एलियो ना, फैसला करे ला लियो हन। आँय, आखिर नेमहान के मन में चले हो कि ले मिठाई रख। आँय, जहिया से बियाह केलियै हन तहिया से ई कोढ़ीबा जे है ने कमाई ने खटाई है। आँय, लोक के देखै छियै बहिन के बियाह केलकै तऽ ओकर बहिनोई सब जे है कमा कमा के की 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 करै है, कन घर द्वार बनबै छै, जमीन आर जाइ छै, गहना जेवर गढ़ाबै छै। भैया हमरा घर के जे स्थिति छै ने, ओ तऽ तू सब अगर हमरा नहि देखबहो ने तऽ पता चले कि जे हमरा देह पर साड़ियो एते नीक नहि पेन्है लए मिलतै। तऽ कते है ना? दिन हम देखबो? आँय? कते दिन? तऽ उहे लए ने हमरो तोरा परिवार कहलियै छै ने, हन। हमरो बाल बच्चा छै ने। काल्हि के डेट में हमर कनिया जे कहते एना एना ओकरा नहि दियौ, ओकरा नहि दियौ, तऽ फेर के तोरा देखभाल करतौ? लोक बेटी टाटी के बियाह शादी कथी लए करै छै? कि अपना ससुरारि बसे, ओकर घर वाला ओकर पति पालन करे, कमाबे खटाबे, ओकर घर परिवार चलाबे। आँय भाई भौजाई कते दिन, माय बाप कते दिन देखतौ? भैया तू आबैलो हन आ तू पूछि लो जे की करतै नहि करतै। अगर ओ नहि कमेतै खटेतै तऽ हम आब नहि रहबै घरमे। ई रोज रोज हम मारि खाउ, रोज रोज गारि सुनू, रोज रोज एकरा से अथी करू। जा जा जा, की भेलै नेमहान के? जा जा, ई नेमहान के की भऽ गेलै? नेमहान की भऽ गेल यौ? की भऽ गेल यौ? की भऽ गेल? अखनी तऽ बात यौ की भेल भैया? अखनी तऽ खा पी कऽ अंगना से गेलै हन हो। गेल छलियै साला साहब पंजाब जाके तैयारी में, बुझलियै? भोटना दोस्त से गेल छलियै बातचीत करे लए। हाँ। बुझलियै, टेम्पू वाला रास्ता में अबैत रहे, तेहन धक्का मारलकै कि बुझियौ एक हाथे गायब कऽ देलकै। हाथ गायब कऽ बाप रे देलकै। बाप, बाप रे बाप, भैया हो भैया, पूरे टूट गेल है हाथ, हड्डी निकलि गेलै बाहर। हड्डी निकल गेलै। कोनो काम के नहि। भैया हो केला चला। डॉक्टर कहलकै अब साल भरि अहाँ जे घरे पर रेस्ट करू। साल भरि कहूँ नहि जाके है। यौ हाथ गोड़ टूटे है तऽ 1 महीना कहै छै डॉक्टर जी जे रेस्ट करू, चाहे 15 दिन कहै छै। ई साल भरि कोन हड्डी टूटि गेल? भैया बुझा गेलै, बुझा छोट मोट गेलै। डॉक्टर नहि केलकै इलाज। टूटलै हन हाथ, लेकिन माथा स्कैन, सीटी स्कैन माथा के कऽ देलकै। रे सारा रे सारा दुआ, बुझी हाथ बुझी टूटलै तऽ हाथ ई कोन के एहन डॉक्टर है जे हाथ टूटले आ माथा के एक्सरे कऽ देलकै आँय? भैया देखो ई हमरा बुझाय उल्लू बना रहल है। आ नहि हाथ टूटि गेलै तऽ चलू डॉक्टर देखला कटवाइए दै छियै हाथ के केहन बात करै छी हाथ किया कटबेबै एक साल में उ जाय ज्वाइंट भऽ जेतै ना कहलकै भैया, रेस्ट हाँ। करे के तोरा ओना बुझो आबै छ कनी खोल के चेक कर बता देखलो कते टूटल छै। एखनी नहि, ट्रीटमेंट नहि, भेबे केलै हन कोई ट्रीटमेंट बात भेबे नहि देख लै छियै कनी। ट्रीटमेंट भेलै तऽ कहलकै हन कदीमा के तरकारी नहि खाय कोबी के तरकारी नहि खाय बाँतर होइ है ई सब बैगनो मना केन हो आ बैगनो बैगनो हाँ। बैगन खेबै तऽ नोचे लगतै घाव ना ताजा है ताहि दुआरे तऽ कहल कथी कथी कहलक खाय ले तऽ कहलकै हन जे दही चूड़ा ओहिके बाद जे मटर पनीर ओहिके रसगुल्ला बाद जे है मुर्गा हाँ छेना वाला रसगुल्ला ओहिमे डालडा नहि फेटल रहै के मछली चाही। छिलका वाला या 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 बिना या, छिलका वाला बातर भऽ जाइ है हाँ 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 बिना छिलका वाला मछली हाँ हाँ आ ओहिके बाद जे है बादाम के खीर बना कऽ दियौ हलुआ के जे है अथी कथी कहै छै सेवइ गाजर के बना के, हलुआ हाँ, हाँ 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 रंग एते- बिरंग के चीज खाओ देह में कुब्बा हो ठीक है कोई बात नहीं हम अहाँके कमा कमा के खिया बुझलिए लेकिन पहले देखिए कते क्या गो टाका एहिमे लागल है कन दुखाइ है टाका छोड़ फेर हवा लागि जेतै मंगनी में हवा हवा लागि लगै जेतै छै तऽ फेर जाबा लगै पलस्तर जे करा लगै हाँ अरे पाइ दियौ ना दवाइ लेबै हम पाइए देला तेलिए हम इलाज कराबे ला आ नहीं होते तऽ हाथ के कटवा देबै कोन दिक्कत है की हाँ कटा हे, देबै हे, एते रुपया एते दै छियै जगह तऽ हाथो हम अरे कटवा रुको देबै ना देखा ओ घाव है दुखाइ है कोई बात दुखाइ नहीं है देखी बाप बाप रे बाप कोढ़ी बा एक कोढ़ी बा एक नंबर के कोढ़ी बा एक नंबर के कोढ़ी बा हाय हाँ? ई कोढ़ी बा एक नंबर के कोढ़ी नमहर के हम मारबै नमहर के हम मारबै अहाँ छोट छी कुछ भी कह सकै छी अहाँ के छोट छी आ बड़ छी रे बाजार हैं? खसुआ, रे बाजार ई खसुआ। काम आइ के डर से ई हाथ में बांध के कपड़ा बैंडेज लगा के एले जे हमर हाथ टूट गेल काम के डर से तो भैया काम के डर से ताकि तू अल हो ना इहे बहने 1500 हाथ लागि जेते रहे ए। फेर जाके तास तास खेले ले जेते तऽ रहे आब नहि एकरा एगो रुपया नहि दै वाला छियौ फेर की ई भऽ गेल? कोढ़ी बासी न के कोढ़ी भऽ गेलै कर कोढ़ी फुटा कहीं के हमेशा खाली कोढ़िया नहीं करत रहै बौआ की हाल गोर लगै छै बाबूजी की हाल चाल कखन एलौ एहन कुपातर के कैला जन्मेलियै यहाँ आँय आ जब एहन कोढ़ीबा छलै तकरा बियाहे ने करती की और कथी? बियाहे ने करती और- आय ओकरा छोड़ और- गार्जियन एलै ना हमरा लाज लगैया हमरा कहै छै, बहिन हम तऽ हमरा आब लाज होइया कहै छै हमर बेटा अछि पता नहि सरबा ककर जनमल तऽ छै कैला बियाह के लिए हमरा बहिन के दुख दै ले एकर जिंदगी बर्बाद करे ले एकर जिंदगी बर्बाद हम नहि हुअ देबै एकटा काज करू हँ हम बुझबै जे बेटा नहि छै बुझलियै एकरा लिअ आ लऽ कऽ चलि जाउ हाँ तऽ आब उहे करबै जा, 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 लिअ, जा। पकड़ू हे हाँ, दादा, पकड़ू, केहन चल। बात कहै छै अलग बढ़िया तऽ बैठल हम बिना बाबुए ले। के रहबै बाबू आब जेना बिना रहबै से बहु- कोई मतलब नहीं बिना बहू के नहि आइ के बाद तऽ बहू जाइते छौ हाँ आ खाय ला किछु भेटतो नहि हम तऽ कतहु होटल साटल मे खा जा लेब। जा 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 हाँ। जा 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 तोरा घर में महीना- किछो महीना नहि में कमा भेटैया। आइ जहिया कमा कऽ अनबही ना हाँ तऽ बहू लोग आबि के जेतौ। देखै छियै बियाह से पहिले लोग कमा कमा के ओरिया ओरिया के दूगो रुपया रखै छै कि भविष्य में हमरा काम देत आँय? अरे एकरा- गेल रहियै कहलकै पंजाब इलाका में बाढ़ आयल है कतऽ गाड़ी घोड़ा उधर नहीं हाँ। जाता है तऽ दिल्ली मे पंजाब में छै। ना बाढ़ि आयल है मुंबई में थोड़ी बाढ़ि आयल है आँय? कोई बात नहीं जहिया बाढ़ के पानि सटकि जेतै आ अहाँ कमा के रुपैआ भेज देबै ताहि दिन हम एहिठिना आबि गोर लगै छी गोर लगै छी हमरा हमरा गोर छोड़ि के नहि नहि लागू जाउ हम गोर अहाँके लागै हमरा छी।